की होइ छै, एहे करै छै। हमर बाप कतऽ से रुपैआ देतन? हमर बाप अपने बड़ गरीब रुपैआ छै। देतन? कतऽ से रुपैआ देतौ? तऽ जब बाप के औकात नहि रह तऽ एतटा बड़का घर के महल कैला देखलको? सब हमरा घर में किया बेटा के बियाह करबेलको? हमर बाप बड़ गरीब छै, तीन तीन टा बड बेटी गरीब और छै। छै, चारि बहिन छलियै, एगो हमरे टा बियाह भेलै हँ, अखन तीन टा और छै कुमारि बियाह करबै के लेल। तीनटा छौ आ चारिटा छौ, ऐसा हमरा मतलब नहि छै, बुझलियै? बाप के कहेगा पैसा दै ला, बुझलही कलमुही? नहि तऽ बेटा के हम दोसर बियाह करबो, से कहि दै छियौ, बुझलिही? हमर बाप नहि दऽ पेतन रुपैआ पैसा। अगर रुपैआ पैसा दै के रहितै तऽ एक बात कहते, एते दिन दऽ नहि देने रहितन। 2 साल भऽ गेलो बियाह के आ कहलको आइ देब, काल्हि देब, परसू देब, नहि आ नहि देतौ तऽ चल जो कहेगा पाइ दै ले, बुझलिही? हम कोन बाप के मुँह दुआर पर जाइए? बैसल रहिया सब दिन आ दुहरी निपिहा बैठ कऽ, तखन की कहै छै बुझतौ बाप जे केहन होइ छै। लेकिन ई सब बहुत नीक लगतौ ने? नीक केना नहि लगतै? भीख मंगा के औकात नहि रहै तऽ किया हमरा घर में बियाह, हमरा बेटा से कैला बियाह केलक? ठकि कऽ बियाह केलको, कहलको जे बियाह कऽ लिअ तखन हम दहेज देब लऽ कऽ। हमर बाप आँय? बड गरीब छै, हमरा बाप के नहि छै रुपैआ पैसा। तीन बहिन और छी, हिनका तऽ पते छल। अखन देखै छियै ओ सब छै बियाह करे के लेल, तऽ कतऽ से देतै? एगो हमही टा छियै। तू तीन बहिन रही आ 10 बहिन रही, ऐसा हमरा मतलब नहीं। हम ठिका लेने छियौ? हैं? हम नहि जेबन। से कहो हम ने नहि पहिले। कहबन दहेज तहेज के लेल, ठीक छै ने? बाप जन्मेने छौ, बाप के कही दै ले, आ नहीं तऽ कह देलियो, कान खोल के सुन ले कल मुही, बेटा के दोसर बियाह करबो, नहीं देलको हमर दहेज वाला पैसा तो से कह तऽ हमर की हेतै आब जे दोसर बियाह करथिन तऽ? तऽ की हेतौ से बाप ना सोचतौ? बाप के दुहर निपिया बैठ कऽ, बुझलिही? हिनको भगवान बेटी देने छन ने, इहो अपना बेटी के फेर ककरो घर हमरा दऽ आयल बेटी के नाम छथिन। नहीं लाल कर, से कह दै छियौ। बड़ तोहर मुँह रमसल बहल छौ, मारबो डंटा, मुँह के तोड़ देबो, से कह देलियौ हन, बुझलिही? नहि, कि जवाब तऽ हम नहिये किछु दै छी, हम थोड़े ने बाजे वाला जवाब मुँह नहीं यऽ। देलियै हन। भिखमंगा के औकात नहीं रहे और आ कोने ला दुहार पर जे हमरा बेटी से बियाह कऽ लिअ, हमरा बेटी के बियाह नहीं होइया कतौ, अथी कऽ रहल है। तऽ एक बात कहो तऽ हम केना के जाकऽ तखन कहबै के रुपैआ दै के लेल? हम हम तऽ अपन बापके परिस्थिति जानै छियै, जे रहतै तखन ने हिनका देतन पैसा रुपैआ। बाप के फोन करही आ कही हम आबि रहल छी, पैसा रखने रहै ले, गिनती करै ले पैसा। तऽ दहेजे दुआरे बेटाके बियाह केने रहथिन? तऽ कथी दुआरे? कथी दुआरे जन्मेलियै? तऽ कष्टसँ सब पढ़ेलियै लिखेलियै, सब कुछ केलियै, कथी ले? तोरा बाप के फ्री में बियाह करै ले? अपने आइ काल्हि तऽ लोक आँय? अपने कमा कऽ अपने अथी कऽ लै छै, हम गरीब बाप के जाकऽ अथी करिएगा? अपने कमा कऽ लोग बियाह कऽ ले है तो ने, कियाक तू जे जे कहबी से से ने हेतै। चल से कह देलियै हन तऽ दू डंटा खींच कऽ देबौ, देखबही। कहै छौ चल ले तोरा हम, चल। हमर बाप माय के कतऽ से देतन पैसा? हमर बाप कतऽ से देतन पैसा? बाप के फोन करही आ कही जे हम आबि रहल छी, बुझलिही? आ पैसा गिनती करतौ बाप। जखन हमर बाप चल, रहतै चुपचाप से तखन ने कह देलियौ गिनती हन। करतै, जखन चल, नहि रहतै कहै छियौ तखन तोरा कतऽ से चलै ले। गिनती करतै? हमरे बाप के भरोसे ही बेटा जन्मेलखिन जे बेटा फेर कथी मुंह के करतै, बियाह फाड़ देबौ, करतै। मार सटका से मुंह के तोड़ देबौ। जुबान एक बेर चलेबही, चललही कल मुही तऽ से कह दै छियौ, बुझली? जुबान नहि चलायल कर। बाप छौ बाप भीख मंगा अपना केना जुबान केना चलबे ला। हमरा बेटा के दहेज किया ने देतौ बिजनेस करै ला? तऽ दहेज जखन बियाह केलकै तखने मांगते, तऽ किया मांगते रुकलखिन तऽ। 2 साल? तऽ मांगलियै नहि? मांगलियै तऽ नहि देलकौ? कहलकौ जे बियाह कऽ लिअ तखन देब लऽ कऽ, से कहलकौ? से कहू ने पहिले। हाँ, तऽ हम नहि आँय? मांगि कऽ आनि कऽ देबनि दहेज तहेज के पैसा, ठीक किया छै नहि देबही? ने? नहि देबही से तोरा बाबू के दिन छौ। तू चल ने पहिले, हाँ, देखी ने केना बाप दै के छै दिन दहेज छै। से। तऽ हम जाकऽ हम केस कऽ देबनि दहेज प्रथा पर, बस बात खतम। हाँ तऽ चल ने, केस कऽ दिहे। हाँ। देखबै पुलिसवा के कते पावर छै से। नहि, हिनका तऽ पावर छै ने। बुझली पुलिसवा ना? के नहि पावर हाँ छै। देखबै पुलिसवा के, पुलिसवा बेटा के नहि दहेज लेने हेतै? पुलिसवा बिना बेटा के दहेजे नहि के केने दहेज हेतै? लेने हेतै। पढ़ल के लिखल के लोग फ्री के तू लबर लबर कर ला, सिखबै ले ला। चल चुपचाप जे कहै छौ। अपनो भगवान बेटी देने यऽ, हाँ। अहूँ के बेटी दोसर घर में यऽ, देख लेबै अपनो बेटी के की गति होइया से। फेर अपने हमरा तऽ बेटी के एखन तक नाम बेटी नहि के लेल कर। गिनती हमरा कऽ बेटी सबके देलियै। पैर धोन हेबी तू? हाँ, नहि, पैर बाप रे धोन बाप, फेंक देतै पार्टी से? बेटी तोरा छौ। बाप के छौ औकात? हम की नहि जानै छियै बेटी के गै? हैं, कूलर देलियै, हमरो फ्रिज बाप के देलियै, जते औकात छलै टीवी तते देलियै, कऽ पलंग देलखिन। देलियै, सब चीज देलियै आ बेटी के 2 लाख रुपया दऽ कऽ अब जिनके अहाँ बियाह हमरे केने बाप छी के गै। भरोसे बेटा जन्मेबै, बेटा के बियाह करबै तऽ फेर हमर कह बाप की देलियै, करत? लबर लबर नहि कयल कर, से लबर कह दै छियौ। लबर बड़ नहि लबर लबर कयल। करै छै। कहेगा बाप के पैसा दै ले, पैसा हमरा चाही, बुझलिही? पैसा आ नाटक दै। नहि कयल करै छी ड्रामा सिनेमा। के अपना बेटा के बीमारी धऽ लेलक जे नहि कमायत खटायत से हमरा बीमारी किया धरतै? बीमारी धरतौ तोरा बाप के। अरे बाप रे, बड़ रौद छै। जाइ छी दोकान पर, जे छै कनि जे छै तेल खतम भऽ गेल छै हमर तऽ बाप तेल के लाबऽ जखन जाइ रहतै छी। तखन तोरा कह दै छियौ, बुझलिही? चाची। कहेगा बाप के की बौआ? ई कहाँ जा रहल छी पुतहु केना करैत? दूर कहाँ जाब कपार, से कहू ने पहिले। कोन भिखमंगा घर में बियाह कऽ लेलहुँ? हमरा तऽ कुछो नहि फुरे। अहाँ हमरा सबके कते नी कते दहेज देलक आ हमरा एकटा दहेज नहि दे कुछो नहि देलक, रुपैआ नहि देलक लऽ कऽ 50,000 रुपैआ देलक आ ठकि लेलक बेटाके, बुझलियै? हमर बेटा बिजनेस करत आ एकटा पाइ नहि यऽ। तऽ एना जे कऽ रहल छियै अहाँ, तऽ ई तऽ बढ़िआँ काम नहि कऽ रहल छियै। जखन हमर बापके जखन रहतै तखन ने दहेज देतै। भगवती एक बात अहीं सब कहै जाइयो जे हम 3 बहिन छियै, 4 बहिन छलियै, एगो हमर बियाह भऽ गेलै, 3 बहिन कुमारि छै बियाह करै वाला। हँ तऽ हमर बाप कतऽ से देतै दहेज, कतऽ से की करतै? बियाह मे तऽ हम ठिक्का लेने छियै सबके। से पहिले कहू कि जे लोग गछै छै से लोग दै छै, पहिले कहियौ ना। तऽ ओ जे गछने रहत से नहि देलक? नहि देलक, हमरा 50,000 रुपैआ देलक। हमहूँ सबके कानऽ लागल, दया लागि गेल, कहलक बादमे लऽ कऽ दऽ देब। आ कैला टीवी देत, कैला कूलर देत, कैला कुछो देत लऽ कऽ। की भऽ गेलै? तऽ आब तऽ अहाँके बेटिए पुतोहुए भेलथि, आब छोड़ि दियौ, जे भेलै से भेलै। आब तऽ एगो चीज बुझिते छियै, कहू, 3टा बेटी छै, कतेक खर्चा होइ छै। अहूँ तऽ एकटा बेटीके विवाह केने छियै। तऽ बेटीके सएह बुझियौ, हम बेटीके विवाह केलियै तऽ हम खेत बेच कऽ बियाह केलियै बेटीके, हमरा नहि रहै पाइ तऽ, बुझलियै? अहाँके एकटा बेटी बेटी छलै तखन अहाँ खेत बेचलियै हिनकर, आब 3टा बेटी छै तखन आब ई कतऽ बेचथिन? अहूँ तऽ कनि कमसँ कम समझि सकै छी। आब तऽ रिश्तेदार भेलियै, आब तऽ एक दोसरके दुःख दर्द बुझबै। नून तेल नहि लगाउ, अपना दऽ देलक ने बौआ 5 लाख रुपैआ, ताहि दुआरे की कहै छै अहाँके नून तेल लगाबै छी। अभी अपना नहि देने रहैत तऽ कनियाके की सकी न करतियै। हम एकरा कहै छियै बापके फोन करही, कही पैसा देला, तऽ एना भरि दिन हॉटलाइन रहै छै। आ लेकिन जखन कहै छियै बापके रुपैआ दिया तऽ कहै छै हमरा बापके औकात नहि छै। अहीं सब कहै छै, हम कतऽ कहियो अपना बापके जे रुपैआ दै के लेल नहि दै के रहै, रुपैआ रहतै तखन हमर बाप देतै। सुनू ने, एहिसँ पहिले ये हमरा नहि बियाह करैके रहितै हम कहितियै हमरा नहि देलक पैसा, नहि नहि देत पैसा तऽ हम नहि करब ओहि घरमे बियाह। तऽ लोभ दऽ कऽ तऽ कऽ लेलकै, से कहू पहिले। चलू आब जे भेल, एकटा बात कहै छी चाची, ई जे अहाँ जे छै डंटा लऽ कऽ पूरा गाछे गाछे घुमा रहल छियै, पूरा गाँवे गाँवे, ई अहाँ पर शोभा दऽ रहल यऽ? हमर बेटो की कहै छै हमरा, हमरा दुनिया के बात कहैया। तऽ बेटा बेटा समझदार छै ने, बुझतै ने? नहि छै समझदार। बेटा के तऽ रह के छै कनिया। हमर बेटो कह रहल यऽ जे कोन घर में हमरा बियाह कऽ देला, देखी तऽ एहिठिन फेकना सबके बियाह केलकै, कते नीक बाट देलकै, सब चीज देलकै लऽ कऽ, आ तोरा कथी देलकौ लऽ कऽ? रुपैआ तऽ देबे नहि केलकौ लऽ कऽ। एक बात अहीं सब कहियो, समाजक लोक छै, कतऽ से देतै? हँ तऽ रहतै तखन ने रुपैआ देतै हमर माय बाप। बात सही छै। आब अपन खेत अपने ओकरा सबके केना पेट खाइ के चलबै छै, जान नहि दऽ देतै तऽ नहि गछलियै ने यौ। ठीक छै, नहि गछलकै, आब गछि देलकै। नहि गछतै तऽ अहाँ अपना बेटासँ विवाह करबतियै? बताउ, हमसब तऽ बराती गेल रही, अहाँ सबके तऽ नहि पता, अहाँके बेटाके बेटाके पता हैत, चाचाजीके पता हेतै। खान पीन तऽ कते बढ़िआँ केने रहथिन। आँय, आ नहि छै दऽ देतै बादमे, आ नहिए देतै तऽ की भऽ गेलै? कहै छै इज्जत अहीँके साफे। हमसब फोन करै छियै तऽ फोने नहि उठबै छै। कहू, अहाँ बहिनके बियाह केलियै, कते नीक साज बाज के बियाह, कते रुपैआ देलियै, हमरा सबके शौक नहि छै? तऽ दऽ देलियै, छलियै तऽ दऽ देलियै। ओकरा नहि छै तऽ ओकरा दै के नहि मोन छै, बुझलियै? ई बुझै छै भेल बियाह हमर, कर तऽ करबो की, केहन बढ़िआँ बेटा जे छै, पढ़ल लिखल ये, 2 पैसा कमेतै। ई जे कल्ला जे कऽ रहल छियै, ई सब बढ़िआँ बात नहि ये। आओर अहाँके एकटा बात बताबू, यदि अहाँके पासमे बाबूजीके पासमे पैसा नहि छलियै तऽ केला गछलियै? ई तऽ नहि गछबाक चाही, ई तऽ गलती अहूँ बाबूजीमे ये। चलू मानै छियै गलती भेल रहै, लेकिन आब ई जे करै छथिन नहि डंटा लऽ कऽ हमरा कहै छथिन जो मंगने, आ कतऽ से देतै हमर बाप? हम मना कऽ देलियै नहि दऽ पैतौ। हँ तऽ ई एना हमरा मारथिन आ पिटथिन आ घर से निकालथिन तऽ पैसा मिल हमर बात नहि रहो औकात बाप के, फेर औकात के बात नहि ने करती हो। तहन तऽ हम जाके कथी ला सब हमरा बेइज्जती करैया? सुनू, हमरा घर वाला कहैया, सुनू पहिले, केस कऽ देतै तकर डर धमकी दै। चलि जाब अहाँ जेल में। ए हम किया जेल में चलि जाब? एकर बाप ने जेल में जेतै, हम किया जेल में बेटा से, बेटा से पुछबै। हां, कथी पुछबै बेटा से? हमरा सब बेइज्जती करै छै, घरो वाला बेइज्जती करै छै। बेइज्जती नहि करत अहाँके, अहाँके घर वाला बाजे नहि छै किछो। बताउ तऽ, ई काज पुरुख के छै कि अहाँके छै? अहाँ अहाँ अपन घर वाला हमरा कहै छै तू अपना पसंद से केलही तब तू लाग पैसा। हां, घर वाला के तऽ चूड़ी दऽ देने छत। बताबू तऽ, पहिले हमरा बाजऽ दिअ। पहिले घर वाला अहाँके विवाह जे छै एक दोसर के रिश्ता केलखिन, बात बुझलियै? तखन अखन ओ केला नहि जाइ छथिन, अहाँ केला डंटा लऽ कऽ जे छै गाछे गाछे दौड़ेने छियै? सुनू पहिले, अहीं के बाबू अगुआ रहथि, बुझलियै? तऽ घर वाला के हम चूड़ी पहिनेने छियै तऽ हमर बाबू अगुआ रहै या हम रही अगुआ, तऽ ओ समाज जाके 5टा बैस बैसियौ, बुझलियै? जे कहतै से कहतै। ऐसे तऽ गाँव घर घिना रहल लोक जाइयौ ने, तऽ किया ने जाइ छियै? हम किया रहबै? हम अगुआ रही? अहीं के बाबू बियाह करेने छथिन तऽ अहाँ किया ने रहबै? से कहू हमर ने बाबू पहिले। अगुआ रहे आँय? तऽ हम थोड़बे नहि रहे जे हमरा कहि रहल तऽ छी बाबू अहाँ। रहत ने यौ, तऽ अहीं के बाबू भेलथि ने। देखू, कहबै ने बाबू के, कहने रहियन ओहि दिन जाइत रहथिन तऽ जे देखथुन। हाँ तऽ ठीक भैया छै, एना एना बात हमहूँ जा छै। जाके कहि दै छियै, तखन आँय? अहाँके जे छै जेल मे डालत। हमरा हाँ, तऽ कहियो छथिन ने जाउ ने। बुझैत हेबै अहाँ जे छै पढ़ल ठीक लिखल नहि छै, छै। अच्छा, केहन? आब ई सब नहि जानथिन ना हम सब कहि देलहुँ, अहूँ सब समाजके लोक छियै, अहूँ सब काल्हि खुना ई नहि कहबै जे पुतहु एहन बदमाश छलै, एहन नटिन छलै। हाँ तऽ जाओ, ठीक छै ने? हम समाज अहाँ सबके केस साथ छी। फौजदारी जे हेतै से केस करबै, फौजदारी जखन कऽ एतऽ नहि दही गऽ, मानथिन हमरा तऽ। डर नहि यऽ केस के, बुझली ने? हाँ, एहन केस के अखन कतऽ के अहाँके देख पड़ला लेबै नहि, हम, चाची, बुझली अहाँके ने? पड़ला नहि। चुपू ने, नहि पड़ला ने, चल चुपचाप, दू फसला भात भऽ जाइ छी, बियाह करा देली बेटा के।